बाप रे बाप, हम तो ये नीचे ले लिया। एहि सुखा मालिक के कोन खेत ही कोन आयल है से थाए नहीं पबी छे। केकरा से पूछिए आ बिना पूछले हम कोन आए टाइम दिए से कत कुछ समझ में नहीं अभी। अब अथी करू, हम देखै छी ओनी कोई होती तो पूछबे। ओ काका, सुन न, सुन न, हो एनी कथी करै छौ तू? हम जाइ छी घर आ तू कतऽ आयल छी कोदार लगा कथी ला? हो काका, कथी कहियो, सुखा मालिक के ने आड़ि के हम ठीका लऽ लेने छियै। हमरा मालूमे नहि कि कोन खेती नहि खेती, देखना ही नहि छियै। तू देखने छ तऽ कह न कनी। हमरा जे पूछै छै तू, सुखरा मालिक के खेत के कमी है? पुरना जमींदार के बेटा है, कोन खेत तमेते कोन आय तमेते, तू पूछ ले दी। ठीक है काका, आप कथी करिए, घूम के तऽ घरे जाही ही पड़ते हमरा। ला जाइ छियै तऽ। सुन तो एकटा बात। हाँ, हमरा कह। ध्यान पड़ि गेल अखनी, बियाह जे कैलही दोसर बियाह, हाँ, कनिया नीक से रहै छौ? बेटी के चंपा के ख्याल रखै छै कि नहि? काका, की कहियो, हो जते ख्याल हम अपन बेटी के हम नहीं रखे चलिए, ओते ख्याल तो उ सतमा मतार रखिए। हो कोनो चीज के दिक्कत नहीं होए दे, नहीं कोनो काम धंधा कर दे, सब तो वो अपने करी है। रे से बात तऽ हम बुझलियै, मुदा तू तऽ छी अपन बाप आ उ तोर कन्या भेलै सतुआ मटारि, तऽ ओकरे भरसे तू छोड़ि देबही तऽ नहि होतै। कभी काल तोरा ध्यान देबऽ पड़तौ बेटी पर। ओ काका, वो अपना जी का मानबे करी है तो हम झूठे फूसे के घर के टेंशन कैला लो? बाहर के टेंशन तो एक तो होबे करी हब, कह तो। रे से बात हम बुझलियै, सतबा मटारि सतबे होइ है, कोनो अपना कोखि से जन्म नहि देने है, ताहि दुआरे कहै छियौ सतर्क भऽ कऽ रहिहे। ओहि लागी नहीं कह पड़तो काका, हम सब कुछ पर ध्यान देने रहे छी, बुझला? तो ला न, तो हम जाए छी आब। ठीक है, जो नीक ढंग से मजदूरी कर आ बाल बच्चा के भविष्य के बारे में नीक से सोच। होते होते, ला तो ला, तू चल जा, कतऽ जाइ छ जा। ले जो, बियाह कर तक पोठिया बियाह कऽ लेलकै, लेकिन अब आगामी दिन में केना होतै नहि होतै बात के बात, लेकिन हमर बेटा जेहन बढ़िआँ रहै तेहन हमरा पुतोहु नहि मिललै। की आब हमरा तऽ भाग नसीब हमर कथी, हमर बेटाके भाग नसीब से बियाह भेलै ने। कई my गे my, सौतीन के बेटी पूरा अंगना भिजा देलके। शक नहीं लगा हो देह में? उठा, 1 किलो जे खाइ छी थरिये के थरिये से कतऽ धऽ आबै छी? बहुत मनुष्य देवा खा ले। हाँ, उठ, कथी ले पानि हरौलिया? आ डोल फुटतै तब मरलहबा मा तार आनि कऽ दैतो कीन कऽ। आँय, डोल फुटि जेतै तऽ, डोल फुटि जेतै तऽ के आनि कऽ दैतै? के के आनि कऽ दैतै? मैं धोखा से गिर गे, धोखा से खाइ ले बिसरा जाइ छियै? आँय, हम नहि बुझै छियै, नाटक करै छियै से काम नहि करऽ पड़त। एक रत्ती के जंत हमरे सिखबैया। ना नहीं, तू टेरे वाला छी। देख कनी जे कहै छौ से सुनबे नहि करै छी। ए ले ले, अतऽ या, अतऽ या। भगै छी कतऽ? कोन पाले भगै छी? मरलावा मतार ला भगै छी? अपना तऽ मरि गेल हौ, हमरा कपार पर धऽ कऽ चलि गेल। ना हो चलि जाल, ना मरि जाल, ना पोखरिमे जाकऽ डूबि जाल, तऽ कहीं फाँसी नहि लग तऽ मरि जाल। आँय, हमर कपार पर सब बोझा हटि जात। कोने है केना, कोने है केना, कोने है केना, कोने है केना, कोने है केना? बाबा बाबा, मर गया, गई मां, गई मां। गई मरो ने जाल होय ते मारे छो त आग बिरोक नहीं लग। हम मर जो ना, मर जो ना, मर जो ना। मरलो ने होय है, मरलो ने। हे हरी, नहीं त एकरा ते डरे भर ने होय, अते मारबो करै छियै त। गे my, गे my, मर्दाबा चलि गेल, कथी करू नहि करू। बेटी, बेटी उठता। ओ बाबू, बाबू, कते जोर से चोट लागि गेल बाबू, कते जोर से चोट लागि गेल। कथी भेलै चोट के बौआ? कथी भेलै बेटी? जे पानि लगाबै छलै, कहलियै नहि जो कल पता, हम आनि दै छै पानि, आ खसि पड़लै। चुप ता बेटी गई, चुप ता। बाबू को तो कुछ भऽ नहि गेलै। आगे तू अपने मन से जे नहीं से कर के ला चल जाय छै, अभी हाथ गोर जे तू जतू तब इएह ने बुझे। हम ओकरा एना कऽ कहलियै गे बेटी, कल पर नहि जिया, हमर बाते ने माने। देखियौ तऽ खसि पड़लै, कते चोट लागि गेलै। गो बाबू, हमर बेटी गई। ओ बाबू, बाबू, चुप तऽ। देखी तऽ पप्पो खिसियायो। तोरा कहैत रहै छियौ हमर बात कर, तऽ नहि करै छी। चुप न। एना करू, एकरा कद के कपड़ा उपड़ा चेंज करवाओ। देखी छी पूरे देह में लागल है बालू है बालू। जो चल तऽ बेटी, चल न। जो बुआ जो। कथी ताकै छी? चल न। केना के एकरा हम समझैए? कोनो बात जे कहि दैत रहै छी तऽ मन में दुख लागि जाइत रहै, कनित रही। वर्षा बरस जाइ है, सब चीज के नाश कर दे। कतेक खूटी छलै, सबके गिरा गेल। ये हाँ। चलू ने खाना खाय ला, भऽ गेलै खाना। अच्छा, खाना भऽ गेलै? कहलियै कथी कथी बनेलियै खाना में? दालि भात तरकारी, आलू परोड़ छलै ने घर में, ओहिके तरुआ तैर देलियै। चलू ने। ए बड नीक, बड नीक। कहलियै एहिके कनिका फेंक दै छियै आ सानी पानी लगा दै छियै आ तब अबै छी। ए ये छोड़ि दियौ ने, खाना ठंडा जायत तऽ नहि नीक लागत। चलू ने, पहिले खा लेब तऽ बादमे लगायब। आ कोनो बात नहि, चल। बाधेमे ई काम कऽ लेबै। चलू। घरे वाली छल तऽ ठीक छल, तऽ कमसँ कम दालि भात आ एगो सब्जी तऽ दै छल। ई नून मुरही चूड़ा मिरचाइ खा कऽ कते दिन हम जिय सकब? नहि, ओकरा लाबऽ पड़तै। ये रुकू तो, कहली अहीं के नाम है बिजली? गे माय गे, केना जानि बुझि कऽ अनजान बनै छौ कनिया? नहि चिन्है छौ? नहीं छेली चिन्हने अहाँके, लेकिन आब चिन्ह लेली। अहाँ के घर झगड़ा लगबै वाली मौगी छी से। है, कथी आँखि देख लेलक? आँय, तोहर कोन घैला घी हम हरा देलियै जेना आँखि देखा कऽ हमरा सब बतियाइ छौ? कथी करलियै से कह ने खोलि कऽ। कते भला आदमी सब बजै छै। कथी केलियै कह ने? हमर घर वाला के केना है जे है से कहि देलियै। हम अपन बेटी के नहीं स्कूल जाय दै छियै, हमर बेटी से घर के काम धंधा करबै छै। अहाँ देखै लए गेल छलियै से बजलियै या आइये? हे, बजै से पहिले 100 बेर सोच, बुझला कि नहि? हम कोनो चीज बाजले नहि छियै तऽ तू केना हमरा ऊपर आरोप लगाबै छह? हम बड़ झगड़ लगौनिया छियै? घरे घरे झगड़ा लगेने फुरै छियै? तऽ हमर साँइ झूठ बजतै आइये? आ हम झूठ बजै छी? झूठो बजै छै। अपना तऽ बाल बच्चा है नहीं, तऽ दोसर बाल बच्चा के देख सकब? केना झगड़ा लगबियै? हाँ। से चलि गेल हम तारि। हमरा बाल बच्चा नहि, हम जरा निपुतर छी। छिते छी की? छिते छी की? हे कनिया, पहले तऽ हमरा शंखे छलै, आ पूरा विश्वास भऽ गेलै। तू जानि बुझि कऽ तू अपना बेटी के पढ़ै लए स्कूल नहि जाय दै छह। एक नंबर के बिसुन बिलाइ छह तू। हे, मुँह सम्हारि कऽ बात करू। बिसुन बिलाइ जे कहली ने, यहाँ से ने हम चुरकी पकड़ कऽ भरि रोड घिसियाबऽ लगली तऽ फेर कथी लए? बाप रे बाप, ई हमरा कहाँ तुम चुरखी नोच लेतै आ हमरा हाथ में कथी दही लागल है, दही जमल है, हम छोड़ देबो बिना सती के? तऽ मारबै अहूँ। ताहि दुआरे तऽ बेटा नहि भेल, एगो बेटी लऽ कऽ कूदै छी। एहने नहि पुत्र रहब, इएह पर छहर महर। कहि देलियै, ऐसे अगर एक शब्द बाजबह नहि तऽ छोड़बह नहि। झोटा पकड़ कऽ अभी तऽ पोटा निकालऽ लगबह। बड़ नीक छी तऽ बिजली बड़ खराबो है। नीक के लागी नीक, खराब के लागी खराब। हमहूँ बड़ खराब छी। हमरा घरमे झगड़ा लगेबै तऽ अहाँ से के खा लेब, अहाँ भाय के खा लेब, एहने छोड़ि देब? आँय, भाग गए उर्री। उड़री कहली नहि कि कल्ला पर कल्ला धकरे चूड़ देलियै तऽ फेर कथी ले आयल हेबे उड़हरि कऽ? हम उड़हरि कऽ आयल छी कोनो? हमरा बियाह कऽ कलौने है धोछिया ही नहि तन। गई बेटी के, कैला तू ओते टेंशन में छै से कह तऽ। तू अपने से खसि पड़ली ने, एहिमे केकर गलती है, कह तऽ। बेटी तू हमरा से कैला नाराज छे कि कोनो बात हो तो तू खोल के कह ना। माय कुछो कहलको कह ना, हम ओकरा अभिये देखबै छी हम। गई बेटी बोल ना। माय पापा तोरा पर कते विश्वास करी हो के हम ई बात जे पापा के कह दियो तोरा की करतो मालूम हो पहले? ए तोरा दिमाग में ई बात चले हाव ते द्वारा जब बोला के हमरा धमकी अबै छी से ओकरा कहबै त हमरा कुछो ने कहत, आरती उतारत, धूप देखात। सुन मंगली कुछो से नहीं डरा है, अगर तोरा नहीं कुछो कहबौ तो तोरा बाप के हम कुछ भी कर सकै छी। तोरा सामने में लहास नहीं देखा दिलो तो फेर कथी डायरेक्ट गर्दन उड़ा देबो, बुझलिए? तोरा बाप चाही कि तू अपन बात कहबी ओकरा। तोरा बाप से कनिको प्यार हो ना तो ई बात तू अपन बाप के नहीं कहे, कहले हमरा घरो वाला नहीं चाही, बुझलिए? माय तू कते कसाई छी, तू बाबुओ के मारऽ पर तुलल छी। तोरा गोर लाग के कहै छियो हमरा मार पीट चाहे गरिया चाहे काट के फेंक दे, लेकिन हर पापा के कुछो न कहे माय। तू अपन मुंह बंद क के राख तब बाप जिंदा रहतो, जब भी ते मुंह खुललो बाप के गर्दन आउट। गे बोल ना कैला नहीं बेटी बोली छे, मुंह कैला लटकैने छे? पापा हमरा कोई न कुछो कहे, मैं कहाँ कुछो कही हमरा? तो कुछो नहीं कहो तो मुंह नहीं लटको ना, देखी तो अकेले आके बैठल छे, बढ़िया बुझाई तोरा? हो पापा अरे हमरा नहीं निक लगली ना, ओहि दुआरे हम लाग के बैठल छी। देखी बेटी हम काम करे वाला आदमी छी, हम बहुते बिजी रहे छी। हाँ तू माइये जोरे मिलजुल के रहबे ने से बढ़िया रहतो। गे टोला में तोरा दुनू मतार बेटी के बहुते नाम चलियो, बात बुझ तू। हो पापा तू कोला टेंशन ले छ, हम बड़ निक से रहै छी आ तू खाली काम पर ध्यान देने रह। होते बेटी हम काम पर ध्यान देने रहबै। उठ चल यहाँ से, नहीं बैठे अकेले, उठ चल, अकेले नहीं बैठे। हाँ my गोर लगै छी। आब खुश रह बेटी खुश रह, सब चीज ठीक हो न? गई my कथी कहै छै, आइ तऽ भागे से हम बचि गेलियो, नहि तऽ आइ तऽ हम पकड़ा जैतियो। पकड़ा जैती केना कऽ गई? ई धोछिया है के जलमल हौ ओकरे कूटै छलियै बढ़िया से, बुझलियै कि मर्दबा कतऽ से ने कतऽ से अचानक चलि एलै। हमरा तऽ सीधे शरद गरम भऽ गेल छलियै डरसँ, लेकिन कथी कहै छै माय हम बल्ल बल्ल बचि गेलियो गई। देखी बेटी एगो बात के तू गठरी बान्हि ले, घर के भीतर में कतबो मार पीट कर त अपना सौतीन जलमल के, मुदा टोल पड़ोस आ मेहमान के नजर में नीक बनि कर रह। गई my हम तऽ अपना घर वाला के नजर में अभी तक बनिए छियै, बचले छियै। एगो टोला पड़ोस के है सौतीन बिजली जलमल कट्टी, ई मात्रे रहतो नजर गरौने हमरा पर, ई सौतीने हमरा नहीं सोहाइया। देख बेटी त एक कान सँ चारि कान होइ है, ताहि दुआरे ओकरा सँ तू बचे के रहिए। ओकर टेंशन नहीं लेना माय तू, ओहनो ओहनो से जेबै हम डराइ ले गाम वाली के बेटी। आ कथी कहलियो माय राखि दै न फोन, चलि औतै तऽ कहतै मतारि चल बतियाइ, मतारि सिखाबै है मेजबान नहि चल बुढ़ा ले बढ़िया जकाँ रे। हमर मतारिओ के हमरा पर कते सुरता रहै ना, तब कहे बाल बच्चा के बुराइ सोचे नहि सकै मतारि बा। बताओ पहिले छोड़ू ना हमर हाथ। हे भगवान तमसाइले छी अहाँ अखन तो तकली। कथी ला एली एतऽ, कथी करै एली हमरा लग? पीत तऽ पहिले अहाँ अपन ठंडाउ, अहाँ जे भाई के चलि आयल छियै यार, हम अकेले केना रहबै घरे? हमर अहाँके कोन जरूरी हब? अहाँ तऽ भैगनी के मानै छी तऽ भैगनी हबै अहाँके प्यारा, तऽ लऽ आउ ने ओकरे बजा के आ घरमे ओकरे राखब। ओना नहि बाजू न, अरे my और जानती तऽ की कहतै कि दुनू साई बहु में झगड़ा भेल है। भले my जनतै, हम तऽ कहै छियै बुझि जाय सब कोइ घरमे, टोला पड़ोसा के आदमी जानि जाय तब ने अहाँके बेइज्जती करत। है सही गो बात के एकेटा बात, हमरा होते गलती भेलै हमरा माफ कऽ दिअ, आइ दिन से हम भैगिनी वैगिन हम नहीं जेबै। अते पड़ोसी वाला बात हमरा लग नहीं बाजू, हमरा माथा पर हाथ धऽ के क्रिया खाओ कि आइ दिन से भैगनी लग नहीं जेबै। हे भगवान एहिमे क्रिया खाए वाला कोन बात है? तब ने हम बुझब कि अहाँ नहीं जेबै, क्रिया खा के कहू तब हम एहिया से अहाँ जरे जायब अहाँके घरे, नहीं तऽ नहीं जायब। करू नहीं करू ठीक छै, हम अहाँके क्रिया खा कहै छी कि हम आइ दिनसँ अपना भैगनी घरे नहीं जेबै। मन खुश? चलू आब चलू न। आइ गे चंपा एना केला छी तो बौक लेखा बैठल कथी भेलू कह न पढ़े केला नहीं जाइ छी गई शिवानी, हमरा नसीब में पढ़ाई लिखाई नहीं है लिखल, हमरा नसीब में तो चूल्हा चौका लिखल है। गई चंपा कथी भेलू तो खोल के बतो न, हम तोर साथी छी तो हमरा से केला छुपाबै छी? छुपाबै छी हम लागी बहिन, धोखो से जे बात हमरा घर तक ले चलि जेतै तो हमरा जीना हराम भऽ जेतै। गे कह न कथी भेलू, हमरा कहऽ वाला बात नहीं हौ। गे कहबो तो तू ककरो न कहबी। आइ तकली तोहर बात हम केकरो कहलियौ, आइ नहीं हमरा पर विश्वास होई तो कह न कथी भेलौ। गई शिवानी, वो हमर लवका मतार नहीं हाँ से एक नंबर के डाइन है, हमरा तो निक से खाओ पीहू ला न दे, खाली काम में करबो मने रहे के। आइ गे चंपा एहन बात होते तो मन में केला चीज छुपा के रखने, तो अपना पप्पा के केला नहीं कहै छी? केना कह दिए हम पप्पा के, वो केहन राक्षस नहीं है ना से हमरो जीना हराम कर देता है आ पप्पो के जीना हराम कर देते। आइ गे चंपा तो कते दिन एना डरा डरा के रहबी, देखी तो तोर पढ़ाई लिखाई सब चौपट भ गेलै। की करिए हम बहिन, हमहूँ मजबूर छी आ तोरा गोर लागि कऽ कहै छियौ ई बात सुन, हमर मम्मी आरके नहि कही, ककरो नहि कही टोल पड़ोसमे। गे चंपा केना के हम जाके कहि देबै, तो तो हमरा अपन जान के कहलिए नहीं, तो विश्वास राख एक न एक दिन सब कुछ ठीक भ जेतौ। चल ऐसा यार अकेले नहीं रह। हाँ तो ले चल चल। मंगली, ये मंगली सुनी नहीं छियै? बाप रे, एक बाज में आदमी के बोलबी तो सुनी, ई सब के नहीं कथी के ने भूर भाड़ है मारि खुना के या वह और मारि पीटे छले कथी भ जाय के, हरदम कामे में रहै छी लागल। अहीं कहू हम की करू, घर में कथी 10 कोई है, 10 गो दियादनी है से ई क देते उ क देते, कि घर में असगर हुआ त अकेले न करऽ पड़ता है। बेसी भरिगर नहीं, छोट मोट काम हवा से बहुत से करा लेबे तैयो होते ने। ए अब अहाँ हमरा कहू, हम खराब बजब तो हमरा जवाब दे। आइ हम अहाँ बेटी से काम करबऽ लगब नहीं त काल्हि भने अहीं कथी कहबै, आइ हमरा बेटी से तू काम करबै छा आ चटे कान भरि दे दोसर कोई। हे बाबा हम नहीं कहबै, केना कहबै कहू तो से बात, आइ हम ही उनटे कहबै ओकरा काम करबऽ दे लागे आ उनटे हम ही अहाँके कहब बात कहब से ने मरद के ने उल्टैत देरी ने पुलटैत देरी, ताहि दुआरे हमरा डर लगैया, केना बिजली के बात पर कूदैत छलियै ताहि दुआरे कहली। एके गो बात के गित्ता बान्हि के धेने रहतू ई मंगली, आब उ जे हमरा कहलकै तऽ कथी हम आके मारलिए पिटलिए, दूगो बाते कहली ने, कुछो तऽ कहली नहीं आके। ए अहाँ बेटी के काम कराओ, एगो बाल्टीन सम्हरबे न करे काम कराए। अच्छा ठीक है, अहाँ के जे नीक बुझाएब से करू, हम तो अही के लागी कहलिए ने। आय जब ही हमरा दिक्कत बुझेते नहीं नहीं कर सकबै तब कहबै बेटी सम्हारि दे कर दे काम, बुझलियै? एना नहीं कहबै। होते होते नहीं कोनो बात। खाय ला आनि दो। हाँ लाउ न, कथी बनेने छियै? ये चाउर के भूजा भुजलियै कने। होते लाउ निकालू। बैठो। बैठले छियै इहो। लेकिन जी मम्मी हम पता लगा लेलियै जे चंपा केला नहीं जाई पढ़ेला। केना के तू पता लगा लेलिए आ ई बात तोरा क्या कहलको? कनिका हमरो कह ना बेटी। मम्मी ओकर सतबा मतारी नहीं हौ जे कहियो पढ़े नहीं जुओ, खाली घरे के काम सब कर। ए ई बात है जे हम शंखा करे छलिए उ शंखा सही निकलले। दुनिया के देखबै है जे हम बेटी के बड़ माया प्रेम करे छियै, बड़ मानदान करे छियै आ पीठ पछाड़ी केना बच्चा के दुख दे है, तकलीफ दे है, केना स्कूल नहीं जाय दे है के। गे मम्मी चंपा नहीं है जे जतऽ बैठी है जतऽ उदासे रही, ओकर मन में बहुते दुख भेल है। हाय हाय पोठिया नहीं दोसर बियाह कऽ के बहुते बड़का गलती कऽ लेलकै। चंपा के तऽ राजा हरिचंद के पैर भऽ गेलै, अब बेचारी की करू, टेंशने में बैठल रहतै ने। आइ गे मम्मी तोरो जे कुछो भऽ जेतौ तऽ पप्पो एनाहिते बियाह कऽ लेती ना, हमरा बहुते दुख देती ना गे। दूर जो केहन बात बाजै छै, तोहर बाउ पोठिया जगह थोड़ी ना हौ जे घरवाली मरि जेतै कुछो भऽ जेतै तऽ दोसर बियाह कऽ के घरमे लाबि लेतै। गे चल ना मम्मी भूख लागल, दुनू मतारी बेटी एके साथे खाइ छै, चल ना। आ तू नहीं खेली खाना? नहीं। तऽ हमरा भरे से रुकल छली ग, काटि के खाइके चाही ने। चल ना चल चल, हमरा बेगर पाइयो कर नहीं फसतो।